हमरा मिलल जनाना बीए पास कनिया। क्या जी, ठीक है ना? ठीक है, ठीक है। ओ हमरा मिलल जनाना बीए पास कनिया, आ भाग वाला सबके मिले बहु बढ़िया, भाग वाला सबके मिले बहु बढ़िया। जी चलिए मार्केट आपको हम घुमा देते हैं। हाँ, मार्केट में क्या सब लीजिएगा? आज तो आपका बहुत पैसा खर्च करवाएंगे। अरे जितना पैसा खर्चा कराना है उतना करेंगे हम। किया कि कते कते दिन कहला के बाद आइ मार्केट लके जा रहल छी, त हम साड़ी सब लेबै, चूड़ी सब लेबै। अरे बाप रे बाप, चूड़ी लीजिए, साड़ी लीजिए, जो लेना होगा वो लीजिए। हाँ। टेंशन काहे लेते हैं, आपका राजा जी खर्चा करेगा ना। वही तो। हाँ हाँ। एक तो बात पता है यहाँ के? क्या जी? हम तो चूड़ियो ले लगबे, चूड़ियो। आ, हे अरे कौन है चोटा रे, कौन है? हाँ, दिखाई दिखाई नहीं देता है क्या? राज, अहाँ? हाँ, हम। ई के? जी, ई हमर घर वाला। ओ, इहा भेलखिन अहाँके घर वाला? हाँ। अहाँ हिनका चिन्है छियै? अरे अरे हेलो दोस्त। हेलो हेलो। गलती भऽ गेल, माफ करब। अरे अहाँ तऽ जान पहचान वाला निकललहुँ। जान पहचान वाला? अरे ई हमरे गाँव के फोफी। ओ, अहाँ हिनका चिन्है छियै? हाँ, चिन्है छियै ना। ओ। बढ़िआँ से चिन्है छथिन। अच्छा देखो, अहाँ कहाँ जाइ छलियै अहाँ सब बाजार? हाँ, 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 बाजार बाजार। जाइ छलियै। आउ ने, आउ ने, गाड़ी में छोड़ि दै छी। अरे ना ना, हम सब चलि जेबै। अरे आउ ने, किछु नहि, अरे एते दिन के बाद मिलू, आउ ने, बहुते सारा बातो हेतै गाड़ी में, आउ अरे भाई। जब अहाँ के नहिरा के या तऽ चलू गाड़िए में। आउ, बैसू, हाँ, बैसू, बैसू। ओने तो टेम्पू पकड़ के चलिए पड़तै अपना सबके। चलू आउ, आउ। आउ, बैसू। चलू भाई साहब, चलू। चलू, बैसलहुँ? हाँ, हाँ। हाँ। बुझियौ, उ तऽ शुक्र करियौ कि अहाँ कहलियै हमरा नहिरा के है, तें छोड़ियो देलियै हिनका। आँय, नहि तऽ एते देर में तऽ हम शीशा फोड़ि देने रहितियै गाड़ी के। बुझियौ तऽ। चलू खैर कोई बात नहीं, जे भेलै से भेलै। अहाँ सबके दुनू के जान पहचान कते दिन से छै? हाँ, अरे पता है, जहिया हम कुमार रहिए ना, हाँ, तहिया हमरा बहुत मदद केने छथि। ओ से बात छै? हाँ। अच्छा अच्छा। देखू भाई, आइ काल्हि के समय में कखनो कखनो अपना भी बेगाना भऽ जाइ छै, और कखनो कखनो बेगाना साथ भी एहन रिश्ता जुड़ि जाइ छै, एक अनजान व्यक्ति के साथ एहन रिश्ता जुड़ि जाइ छै जे लगै छै हम कतेक करीब छी, कतेक अपनापन छै। सएह रिश्ता हिनका साथ छलै। हम बहुत किछु तऽ नहि, लेकिन हमरा जते पार लगलै ओते हिनका मदद केलियै, और आइ बहुत खुशी मिलल जे आइ हिनका साथ साथ अहूँके देख लेलहुँ। कतऽ सासुर भेल अहाँके? हमर गांव के बारे में पूछे हाँ, छियै? हाँ, कहाँ भेल अहाँके गांव? अरे यह चूनापुर। अच्छा अच्छा, चूनापुर भेल। यह रास्ता से हमहूँ गुजरैत रहै छियै। अच्छा अच्छा। कहियो हैत तऽ हम आयब जरूर अहाँ ओतऽ। अरे कहियो कि यहाँ आइए चलू, बाजार से हम सामान सब किछु लऽ कऽ आ हमरा घर पर चलब कनी। देखियो भाई, अगर एक बेर चलि गेलहुँ अहाँ ओतऽ तऽ फेर जायब नहि हम। आ देखियौ, एहन केहन बात बाजै छी अहाँ। ई नहि हुए कि महंगा पड़ि जाय अहाँके, हम जाइ अहाँके नहीं, घर नहीं, पर। एहन कोनो बात नहीं। अरे यहाँ से मिल के हमरा बहुत नीक लागल, अहाँ बहुत नेक इंसान छी, जे बात यऽ। चलू तब तऽ चलू, मार्केटिंग करै छी और मार्केटिंग केला के बाद में अहाँके घरो आइ देखे लै छी। जरूर भाई साहब, चलू चलू चलू, देखने रहबै तकर बाद ने यहाँ आयल जायल करब यौ। हे भगवान, एहन न दिह भाग बेटा पुतोह से ताला मारि के आ चलि गेल हन, ने अगना बहारलक हन, ने खाना बनेलक हन, कोनो चैक नहि छै। आ तो हम सब काम करू, आब औतै तब हम ओकरा 10 गो बात कहबै। हम कतऽ चलि गेल हन उड़ि के आ पुतोह हो हमर बेटो अपन चलि गेल हन, दुनू ताला मारि के। ई ने चैक रहलै हन से बुढ़बा औतै तऽ खेबो करतै। बाध गेल छलहुँ रैची उखाड़ै लए, से अपना कोनो चैत नहि आ बुखे हम सब काम का करू तते जंगल लागल छै आ से नहि छै खाली फुटानी दै ला चलि जाइए देल कहाँ एकरा तऽ हम औतै तऽ छोड़बै कहाँ हम नहि 10 गो गारि देलहुँ तऽ फेर कथी लए जते हमरा मेहनत करबऽ पड़ै छै कते छै जंगल लागल कोनो चैक रहै छै अखन तक आँच नहि पचल हन उम्हर से उम्हर करब कि की करब भानस करू कि नहि करू से नहि आ कते देर तक हमरा भुखले रहऽ पड़त करब की भानस इंतजार करै छी कते देर नहि आबि रहल छै आ तब 10 गो बात हम कहबै ओकरा म छोड़बै नहि तोरा के बड्ड मोन बढ़ि गेल हन। कहाँ गेलखिन कक्का? हँ कनिया। खुरपी लऽ गेल छलियनि, भऽ गेलै काम। भऽ गेल काम? हँ। अच्छा, राखि दै छियै। बाप रे भाई, नहि। जा कक्का, अपने से आंगन घर बहारै छथिन। पुतहु बेटा के तऽ गेलहुँ। की कहूँ कनिया, कोनो चैक नहि छै। एनाहिते घरमे ताला मारि देलकै आ चलि गेलै। बुझतन हिनका नहि कहि कऽ गेलन कि कतऽ गेलन, आ घर में तऽ सही में ताला मारि कऽ चलि गेल। हमरा कहि के जाइया कतौ, अपने मने चलि जाइ, ऊपर तर हो जाइ छै। बुझथिन, आई बन गेल छलखिन जे गेल छलहुँ गोट उखाड़ै लए। अच्छा, सरसों उखाड़े लगे? हँ, गहूँम खेत मे। हँ, अखन तऽ बन बाद में ज्यादा ही आदमी बिजी रहै छै। आ भोरे गेल छलहुँ आ भोरे के उखाड़े के रहै छै आ दिन देखार उखाड़बै तऽ झाड़तै एबै कि नहि? से तऽ रौद जे भऽ जाइ छै तऽ सबटा झड़े लगै छै। आ हमरा पुतौआ के कोनो चैक नहि छै, पानिओ तक नहि गेल खेत पर पहुँचाबै लए, नहि हमर बेटा पेलिया के पास। बुझथिन, ई ककरा लए करै छथिन ओते? आइ कम से कम गेलै हन तऽ कम से कम कहि कऽ जेबाक चाही ने कि हँ बाबूजी, हम जाइ छी फलना जगह। ई अथिन तऽ जे छै खाना पीना बना कऽ धऽ गेलन हन कि नहि? की कहूँ, आब खाना कहाँ बनेलक हन? देख लै एनाहिते छै। ओकरा की छै, होटलो में खा लेतै, हमरा पर थोड़े चौक दै छै। गिदाइ गिदाइ, बुझियौ आँय, ए कनिया के सोचबाक चाही ने कि बूढ़ वृद्धा छै, बन बाध गेल छै, आँय खाना पीना कम से कम बना कऽ राखि जेतै तहन जैतै कतौ। आब बुझथिन ई तऽ खेबो नहि केलखिन हन। की कहूँ कनिया, आब बनेबै कि की करबै से नहि। कहलियनि कि चलथिन ने हमरा ओहिठाम जे छै किछु खा लेथिन। नहि कनिया, अहाँमे किया हम केना खा लेबै? आ खिया देबै आ उपरा दऽ देबै तऽ हमरा मोनमे कते बुझेतै। केहन बात बाजै छथिन आँय? तें नहि, हम अपने देखै छियै आ बनेबै। बैसै छी कनी देर आ तब देखै छियै। अच्छा, ठीक छै, नहि जेथिन तऽ ठीक कोइ छै, बात नहि। कनिया। चलै छै। बुझियौ के छै चोरापट्टी वाली आँय, ओकरा तऽ बुझबाक चाही ने कि ससुर छै हमर आँय, तऽ कम से कम खाना पीना बना कऽ धऽ जैतै आ तहन जे छै कतऽ जैतै। मुर्गा नहि तऽ परात ने अपनेसँ बनबै छी आ बढ़िआँ जे तऽ बना लै छी आ खा लै छी। ओ बुझै छै बनाले नहि हेतै। हमरा जेहन हेतै तेहन तऽ ओकरा भरोसे हम रुकबै? ताबे बना लै छी आ प्रेमसँ खा लेबै अपन बढ़िआँ जेतै। ई बुझै छै छोड़ि कऽ चलि गेलै तऽ बनायल नहि हेतै हमरा ओते। केहन अथी बनेबै से देखके भऽ जेतै अथी। ओकरा दुआरे हम रहब, भूखे रहब ततऽ। आइ हम सोचने छलहुँ बेटाके विवाह करब तऽ सुख हैत, से देखब हम अपने हम खाना हमरा बनबऽ पड़ैए। सुख की हैत? ओ अपन सुखमे लागल यऽ हमर बेटो आ जेहन पुतहुआ यऽ से बुढ़ारीमे हमरा बनबऽ पड़ैए। सुखे बेटाके केलहुँ विवाह से आयत पुतहु तऽ बढ़िआँ जेतै, हमरा खियात आ से की खियात हमरा? एह, बेटो ने हमरा पुतहुके समझाबैत रहल आ किछु, खाली कनियाके बात मानैत रहत, अपन जे कहत से केलक आ तुरंत चलि गेल बेन कहल कतौ। बस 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 बस, भाई साहब, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। आबि गेल अहाँके घर? हाँ हाँ, इएह घर है। लाओ, आबू आबू, आओ आओ यौ भाई साहब। हाँ। हाँ हाँ, आओ आओ आबू। बुझियौ, देखियौ देखियौ, बाबू अपने से हैया खाना बना रहल छै। आँय, अपना सब चलि गेलियै मार्केट, खाना पीना नहि बना के गेलियै आ से देखियौ हैया बाबू। बाबूजी, हम अब छलियै अपने से किया खाना बना लेलखिन? केना ने हम बना लू? अहाँ घरमे तालो मारि के चलि गेलियै। आँय, मार्केटिंग गेलियै कि कतऽ गेलियै से? कनि कुछ काज छलै बाजार के, ત્યાં दुआरे। बाबूजी, हल्ला नहीं करथुन। अहाँके कोई मालिक यऽ? हल्ला नहीं। खाना पहले बना दी तू प्रेम से, तो अब यहाँ जाय के छिड़ा दी तू। बाबूजी, हल्ला नहीं करथुन, घर में पाहुन पर रखी आयल तऽ छल। पाहुन आयल छै, ओहिसँ हमरा की यऽ? चुप रहो त, इनका तो सब दिन के आदत छै। कुर्सी ओन देली बैठे ला। अहूँके जागे दी जा। जा। आ बुढ़ारी के कोना ने। वो अपने बुझियौ, हमरा बुझाइया गाड़िए नंग रहि गेल कोनो। जाउ तऽ बजेने अइयौ, तऽ बजेने अइयौ तब हम कुर्सी सब झाड़ि अच्छा, के ठीक छै, बाहर निकालब। अइली, तुरंत हाँ अइली। चल जाओ बाबू। हाँ। अब तू छोड़ा ना, हो खाना पीना बना नहीं, छोड़ा ना। हम की छोड़ियो रे? हमरा हाथ नहीं आसे खाना। अरे हमरा आँय? सासुर के गप आयल छतो। ए छोटे ले कि सासुर के आबो कतौ की कहतै? ओइसँ हम नहि बुझै छियौ। की कहतै? तू अखन जा दे इज्जत वाला भऽ गेलै रे, हम कोन बात भऽ गेलौ? बैस, बैस। मान सम्मान ओकरा जा दे। आ देखा। हमरा तू की दै छ मान सम्मान? आ देखा, इलेक्ट्रॉनिक ई मशीन आन लिया। देखा, आ देखा, खाना बनबै वाला है, देखै छ? आनि दही ने तोरा जे कतौ कनिया से कर, हम तोरा किछु नहि कहबो। छोड़ा ना हौ। तोरा जे कहतौ से कर। भूत तोरी भला के नहि तऽ घर सब खोलै छियै। हटा न तू, बैसा न। लागै छै मसुमा के घर छलै तनै तऽ ताना मारि के चलि गेल हन। ये दरभंगा वाली भौजी के, ये दरभंगा वाली भौजी, ये दरभंगा वाली भौजी। की भेलियै कतऽ एकदम? कहली हन कि चौरा पट्टी वाली नहीं या? हाँ, ओकरे धुरा पर चार चक्का अलै हन आ चार चक्का गाड़ी से कोई अफसर अफसर उतरलै हन। चार चक्का गाड़ी एलै ना? हाँ, चार चक्का गाड़ी ये। से कोई अफसर उतरले हन? हाँ, ये हमरा तऽ बुझाइया ना कोई लोन उन वाला होते ना तऽ बिजली विभाग वाला से कोई आयल होती। हाँ। लोन उन वाला, बिजली विभाग? हाँ ये। सही बात कहै छियै। मौगियो के देखै छियै, बाप रे, लागै छै जे धरती पर पार नहि दी, उछलैत रहै छै ऊपरे ऊपरे। लेकिन एकरा दूरा पर अफसर कोई एतै, एहन तऽ भऽ नहि सकै छै। हमरा लागै लोने तोने उठेन हेतै ने। हाँ ये। वएह आयल होतै, नहि भरैत हेतै तऽ हम तऽ कहै छियै बढ़िआँ होइ पकड़ि कऽ लऽ जाय, तब तब जे एकर घमंडपन टूटतै। देखै छियै बुझलियै? गाँव में केकरो भेलू दै छै? हाँ। छट छट करैत रहै छै मौगी, बुझाइ छै बाप रे हम केतना डीएसपी कहलक। वएह ने कहै छै, नहि तऽ गरीब के दूरा पर जकरा खाय के औकात नहि रहतै ओकरा दूरा पर अफसर एतै चारि चक्का से? अहाँके मन पतिया है ये ननैद? हमरा तऽ बुझै कि भौजी जाके देखतियै, पकड़ती के तऽ अपना दूरा पर मजा लेती बैठ के। बात तऽ सही कहलियै अहाँ। चलू, चलि कऽ देखै छियै, चलू तऽ। रुकू ना राज, कहाँ जाइ छियै? की बात? अरे, कहाँ चलि गेलू? जाइ छी, फेर कहियो मिलब। फेर कहियो मिलब, ई कोन बात? घर तक एलियै, बस घर के अंदर नहीं गेली। चलो ना। फेर कहियो चलै। अरे ना। अरे, ओ चलै अपने छी। बजाबै छथिन आगे, रुकू ना। ना ना, चलै छी। एते छोटी से बात नहीं मान सकै छियै राज? अरे चलू ना। देखू, हम अगर ओतऽ जायब तऽ बहुत महंगा पड़ि जायत। कुछ नहीं महंगा पड़तै, अहाँ चलू तऽ। फेर हम एतऽसँ जायब नहि। कोई बात नहीं, अहाँ आते रह जाओ। आओ, चलू। कहलहुँ फेर कहियो मिलती। अरे ना, ओ बुलाबै छथिन, इंतजार करै छथि अहाँके, आउ ना। लेकिन ज्यादा देर नहि रुकब, फेर चलि जायब। आ फिर कहिया आयब नहीं आयब के देखने है, लेकिन अखन तऽ आयल छी ना। आउ ना, देखियौ यहाँ छै हमर छोटा सा घर। आब आब। अरे, घर छोटा हो या बड़ा हो, घर तऽ घर होइ छै। बैसियो, बैसियो सब, बैसियो। और घर स्वर्ग के समान होइ छै, घर एक मंदिर के समान होइ छै। पानि लिअ, पानि लिअ। और के सब छथिन अहाँके घर में? बस हम दुनू गोटा आ एगो हमर बाबू। प्रणाम। ओ इहो घरे पर रहै छथिन? हाँ, खेती बाड़ी केलक अपन। हमारा से हम खेती बाड़ी से बुझते छियै, किछु आमदनी नहि होइ छै, लेकिन तैयो केला से बहुत फायदा छै। की सालो करबै? भरि बैठ के तऽ कम से कम खाइ छी। खेती करबाक चाही इंसान के। हाँ। गाँव घर के लोग सब तऽ खेतियो छोड़ि देलकै हन आब। राज, पानि पी लिअ। धीरे धीरे तऽ सब आदमी रेडीमेड खाना खाइ छै और रेडीमेड जिंदगी जियै छै। एते अपन खेती में ताकत जेते रे। लेकिन खेती बाड़ी अगर अहाँ नीकसँ करै छी तऽ अपन हाथके उपजायल दाना अहाँके घरमे अबैया, नहि तऽ बाहरी दाना तऽ पता यऽ खाद पानिके रहै छै। नहि से ये, हम सालो भरि बैस के खाइ छी, ओते उपजा लै छी अपन, ओते उपजा लेलहुँ। हमहूँ कतहु नहि गेलहुँ, गाँवे घरमे काम काज मिलल तऽ काम काज कऽ लेलहुँ देहाड़ी पर, आ नहि तऽ खेतिए बाड़ीमे लागल रहलहुँ। चलू, बहुत बढ़िआँ यऽ। की की कहै छी? घर तक एलखिन हँ, कुछ नाश्ता पानी नहि करबेबै की? हेतै किया नहि, हेतै किया चलू, नहि। तैयारी करै छी। कहलहुँ कि सामानो नहि घरमे राशन के, हम लऽ के आबै छी किछु राशन के सामान। अहाँ पर चलू लला। अच्छा, ठीक आ छै। दालि भात पर छानि देबै। अच्छा, ठीक छै, ठीक। जाउ ने जल्दी तऽ। एम्हर व्यवस्था करू, हम ओम्हर दोकान से आबै छी। लऽ, बैसू सर, बैसू, आबै छी हम। ज्यादा देर हम नहि रुकब। नहि नहि, आबै छी हम तुरते, तुरते एलहुँ। बहुत बढ़िआँ लागै छै, शान्त जगह अहाँ पर मे घर यऽ। ये अहाँ तऽ कहलियै अफसर छै, आँय, पकड़े एलै हन, कहाँ अखन तक हथकड़ी लगेलकै हन? हो ये, कहाँ अभी तक हाथ कर लगल? अभी तक तऽ बैठले छै। हमरा तऽ बुझाय कि ई सर्वे वाला अफसर छथिन। ओ तऽ चलू ने, अपने सब आधार कार्ड लऽ आबै छै, राशन कार्ड में जे छै नाम जोड़बा लेब। हाँ ये। सर्वे कह देत तऽ बढ़िआँ रहत। ओकरा देखै छियै, पहिले देखै छियै। यौ सर, इन्ने आउ ने। हाँ, एम्हर आउ ने। हूँ। हाँ हाँ, अहीँके बजबै छी। हाँ। ये भौजी, आबि रहल छी, आबि रहल छी। कहलहुँ कि अहाँ सर्वे वाला सर छियै? हाँ सर्वे वाला सर छियै? सर्वे वाला? अहाँ कहलहुँ कि सर्वे करै छी अहाँ। ओ ई सब हमरा सर्वे वाला सर समझ रहल छै। हाँ सर्वे करै छियै। ए कहली कि तऽ हमरा पेट में बौआ छै ओकर नाम लिखा जेतै? कथी? माने हमरा पेट में धिया पुता छै ओकर नाम लिखा जेतै? अहाँके पेट में धिया पुता यऽ? हाँ। केकर वाला? केकर वाला? हमर घर वाला ला रहती केकर वाला रहती? ओहि पर हमर नाम लिखवाबै लए चाहै अरे छियै? सर अहाँ के ना, तऽ? हम अपना बच्चा के नाम लिखेबै तब ना 4 दिन मिलतै। अहाँके बच्चा के बाप हम नहि बनि सकै छी देखियौ। यौ यौ सर हैं? अहाँ के नहि कहै छी, एहि बच्चा के पप्पा बाहर में छै, बच्चा के नाम लिखवाबे के छै। ओ। जुड़वावे के छै ओहिमे राशन हम कार्ड में। सोचलियै कि अहाँके बच्चा के बाप के जगह हमर नाम लिखेतै। यौ सर अहाँ पढ़ि लिख के कते मूर्ख चपाट बनै छियै। हटा ने, अच्छा। अहाँ तऽ तेना ने तऽ बाजै छियै, मतलब कोन के अहाँके समझ। बच्चा के नाम जोड़बाबऽ के यऽ। हाँ हाँ। धिया पुता भेल ने नाम पहिले सर्वे में जोड़ेबै। जैसे आंगनबाड़ी में आवे है ना, हाँ। अथी नाम उम बच्चा के जनगणना उनगणना करे ला, यहाँ नहीं छियै हाँ। कखनो कहै छै आंगनबाड़ी वाला छियै, कखनो कहै छै सर्वे वाला छियै, समझ की लेलकै हन हमरा? हटू ना, अहाँके जुड़ गेलै। सर हमरा बच्चा के नाम लिख दिअ ना, कथी नाम रखी बच्चा के? देखियौ हमरा नाम के साथ में ओकर नाम जोड़ि देबै, ठीक छै? हमर नाम छै राज, ओकर नाम राजू राखि देबै, ठीक छै? चलतै। हटू ना, अहाँ अपने बारे कहली सर कि हमर भाय के सिया के नाम जुड़ जेतै। अहाँके भाय के सिया के नाम? हाँ सच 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 हमरो मिस्टेक। हाँ, कहली हाँ। हमर सिया के भाय के नाम जुड़ जेतै। अहाँके सिया के भाय के नाम? हाँ। ओहिमे हमर नाम लिखेबै? हाँ, नहि। तब? आ हमर सिया के भाय के नाम जे छै जोड़बावे के छै, ओकरा नहि दै अरे छै। ओ सब छोड़ू, ओ सब छोड़ू, हमरा यस सर, ए, चलू ना हमरा घरे नाम लिख देबै कनका बच्चा के। कतौ से ई दुनू माथा खाय वाली मिल गेलै। अहाँ सबके कतऽ यऽ नैहर? यस सर हमर नैहर एतऽ छै। कतऽ? एते ही गाँव में। हाँ, मगर सर हम बहुते नीक लोग छी देखे। सही में? सही में। I love you. ई बड़ खतरी होते यो पूछे तऽ करबा ए, सर हाँ, चलू ना, ए, नाम लिख दे, चलू चल चल। कहाँ ओ बहिन अहाँ सब ए कहाँ जाइके भौजी बात हम कऽ रहल चलिए आई सर से नाम लिखवाबी माने हमरा के। सर? अरे ई हमरा सर समझै छथिन। सर सब अरे केहन बात करै छियै दाइ, ई सर नहि छथिन, ई हमर नैहर के छथिन। सर नहि छथिन? नहि। आइए चरपति आदमी। हाँ दियादनी। जे छै एते बड़का आदमी से जान पहचान या हमरा सबके कहियो बतेबो नहि केलिए ये। अरे बहुत लंबी कहानी है, बाद में कहियो बतायब। ये कहली कि बड़ पैसा कौड़ी वाला छै, 4 चक्का छै ये। से तऽ छै। है ना? हाँ ए नैहर तरफ के छै ना। आइए नैहर तरफ भौजी। के ये? हाँ आइए भौजी। तो हम तो कहलिए सर छथिन, हम बहुते कुछ बोल देलिए। ये झूठ जाओ साला, की अहाँके कहि तऽ देलियै? कुछ समझ में नहि आबै। बुझियौ की की कहि देलियै। अरे खाना पीना बनलै, हिनका खाना पीना बन खियाबै छै। ओहो सही बात ओ खाना सब बनै छै? की सब बनबै छै? हम गेलहुँ ये बुझाओ। देखियौ देखियौ अंगना में बौआ रहल छथुन, हिनका घर में बैठे आनंद लऽ रहल छी हिनकर सबके। हाँ भैया भौजी भेलै ई हमर बहिने मेहमान लगतै निकला गाँवके। छुपा रस्तम छै। आइया। शुक्र करियौ हुनकर बियाह भेल यऽ, नहि तऽ अखने I love you कहै छलै। ई केहन बात करै छी अहाँ? देखू कोनो जरूरी नहि छै एते करे के, बुझलहुँ? अरे हम अहाँके आब घर के लोक भेलहुँ। ए केना घर के लोक? अतिथि देवो बाबा, नहि, अहाँ तऽ मेहमान भेलहुँ। फेर मुलाकात हेतै, चलब। अरे ना बिना खाना खेले, खाना बस तैयार छै, खाली पापड़ ऊपर छाने के छै, छान के हाँ, खिया। तऽ बाहरे में अच्छा, बैठा के चलू, खुआ ठीक दियौ, बाहरे में घर में लऽ जाउ ने ये, घर में बैठाउ ने। राज हाँ चलू अंदर आओ। आउ जाउ ने कनि घर देख लियौ ने हमर। आउ, ई भेल हमर छोटा सा घर। अरे वाह, बहुत सुंदर है। पता है जतेक अहाँके फूस के घर में सुकून मिलै छै ओते ओहि घर में नहि। से किया? कते हवादार और कते ठंडा लगै छै। गांव घर में ज्यादातर एहने घर पायल जाइ छै। हाँ। और बहुत बढ़िया लगै छै घर में। लेकिन अहाँके एसी से कम ठंडा लगैत होतै। नहि, एहन कोनो बात नहि छै। कतबो अहाँ एसी में रहि जेबै ने तऽ बाद में बाहरे आबऽ पड़ै छै। कतबो अहाँ फ्लैट में उड़ि लेबै ने, लेकिन जमीने पर में धरतीये पर में पैर राखल जाइ छै, बुझलियै? जाउ जल्दी खाना बना के लाउ। बस आइ खा के जाउ अहाँ हाथ के। 2 मिनट, हम तुरंत अयलहुँ। अरे वाह, बहुत सुंदर घर। कनि सब गोटा मिल के कनि छानि दियौ पापड़, हमर कनिया अकेला परेशान भऽ गेल अरे छलै। वएह तऽ अहाँ सबके हेल्पे कऽ रहलियै। हाँ। आइयो बौआ हमर सासुर के आदमी एलखुन हन तऽ ओकरा मान सम्मान नहि करबै तऽ की कहतै? आँय? आइयो बौआ आँय? कहै छथिन कि अहाँके सासुर के तऽ साड़ी वगैरह लागत न? ये भौजी आँय? लेकिन हमरो ई अखन तक पता नहि चलैया कि कि ई के लगथुन हमरा सार लगतै कि के लगतै नहि लगतै अखन तक हमरो पता नहि चलत हमर कनिया कहलकै हम चिन्है छियै कि अपने गाँव हमरे गाँव के छै ओ अहाँके कनिया चिन्है छै लेकिन अहाँके पता नहि है कि नहि, नहि, के नहि, नहि। लागतै ने आब तऽ हमर कनियो बुझतै के है नहि है अखन तक खोलि के नहि कहलक लिया ओ बुझो पापड़ सब छानै छियै हाँ भौजी पापड़ छना गेलै इन्ने वहाँ से एगो बात पूछी छी की बात छै अहाँ तऽ हमरा से कहियो किछु नहि छिपेलियै आइ बता दिअ कि ई जे अनजान आदमी छथिन से के छथिन कोइ कहै छै ए, दोस्त छै कोइ कहै छै किछु मगर अहाँ तऽ बता सकलियै ने कि के छथिन सही बात आइ तक अहाँ से कोनो बात नहि छुपेलहुँ हन इहो बात नहि छुपायब अहाँ तऽ बतैयै ने भौजी घुसकी दाइ ई आदमी ना हमरा खातिर देवता छथिन देवता हाँ पता है यहाँ के जहिया हम कुमार रहिए स्कूल में जहिया पढ़िए और हमरा पास जे मजबूरी रहे तो कोना के इंसान मदद करे ना से बता नहीं सकै छी। की बात अरे हर दिन तऽ कते सुन्दर जे छै से हँसैत मुस्कुराइत तू स्कूल जाइ छली हँ आओर आइ उदास भऽ कऽ एतऽ ठाढ़ छै की बात घरमे किछु भेलो हन की की कहियो राज इंसान गरीबी और मजबूरी के कारण ना चाह कर भी कुछ नहीं कर पावे छे हमरो कते मन छला हँ कि पढ़ो लिखे आगे बढ़ो लेकिन अफसोस अब तो हमरा सारा कुछ अते खत्म करऽ पड़ते चाहकर भी आगे नहीं हम बढ़ पेबे कहियो आप ये पगली एते जल्दी तू हिम्मत केना हारि गेली तू हरदम की कहैत रहै छली कि देख राज हम पढ़ि लिख कऽ गाँवमे सबसँ बड़ा बनबै कोनो ऑफिसर बनबै और एते जल्दी हिम्मत हारि गेली कोना नहीं हारू जब पीठ पर केकरो हाथ रहे है ना माँ बाप भाई भौजाई के तब हिम्मत रहे है कि हाँ हमहूँ आगे बढ़बे जब कोई पीछे साथ दे वाला नहीं छै तो केकरा बदौलत आगे हम बढ़ू केकरा बदौलत पगली कीचड़ में ही कमल खिले छै पता छौ तोरा गरीब के ही बाल बच्चा एहि युग में जे छै से आगे बढ़ले हन पाइ वाला के की छै ओ तऽ मुजरे नहि दै छै आइ काल्हि कोनो बात के ओकरा तऽ धन सम्पत्ति एते रहै छै कि अभिमान में ही चूर रहै छै ताहि दुआरे देख तो हिम्मत नहि हार पता छै तोरा लेल हम कते सपना देखने छियै हम सोचै छियै कि कहिया ओ दिन एतै कि तू अफसर बनि कऽ अबही गाँवमे आओर हम सैल्यूट मारबो आओर कहबै मेम साहब अरे बस भी कर देख हमरा पता यऽ कि तोरा घरमे पाइ कौड़ीके कमी छौ जेके कारण तू अखन पढ़ाइ लिखाइमे तोरा मजबूरी आबि रहल छौ आओर तू मतलब नहि पढ़ै लए चाहै छी लेकिन रे आखिर कहिया तक कहिया तक तू एहिना मदद करैत रहबी पगली हम तऽ भागवला छी कि तोरा मदद करैके मौका मिलल पता छै आइ काल्हि तऽ लोक बेटीके पढ़ाबो लिखाबो लए नहि चाहै छै बस लेकिन भाग्यके बात छै कि इंसानके केकरो मदद करैके मौका मिलै छै हर आदमी अगर बेटीके पढ़ाबै लिखाबै तऽ अपना गाँवमे कोई भी अशिक्षित लड़की नहि रहतै और हर दिन कोई न कोई बेटी के नौकरी जरूर लगतै कोई न कोई अपना गांव से भी अफसर निकलतै सही बात और जब बेटी एना निकल लगते नौकरी चाकरी करे लगते तो बाप मतर के खातिर बोझ नहीं बनती और तब बेटी के भ्रूण हत्या भी लोग नहीं करते गर्भ में ही जे छै से लोग भ्रूण हत्या भी बेटी के करऽ लगै छै बेटी के मारै छै तऽ एक बेटी जब आगे बढ़तै तऽ सबके हौसला बुलंद हेतै और कोई भी बेटी के जे छै से गर्भ में नहीं मारतै से तो सही बात चल तोरा स्कूल तक छोड़ दै छी हाँ तो चलबे करबे कि नहीं तो बैठ के बकवास लेट करबे अपना दोनों आदमी के अगर कोई देखते गांव में तो की कहते पता छै की कहते एकर बॉयफ्रेंड जा रहल है तो वही सब बात के कहऽ वाला के कह दी। अच्छा एक बात बता हाँ पढ़ि लिख कऽ तोरा की मन करै छौ आगे की बन पढ़ लिख कऽ देखियौ, हमरा तऽ मन है कि पुलिस वाली बनी। सही में हाँ हमरा डर किया भेल पता छौ किया कि कहीं हमरे ने चलान तू पहिले काटि देबे कियाकि बिना हेलमेट के छियै ने अच्छा ताहि दुआरे नहि तब हेलमेट पहिर के आयल अच्छा अच्छा तोरा नहि लगतै पक्का हाँ पक्का छै। Thank you school छोड़े खातिर। जाइयो घर में आब की? अरे ना ना, हम चलि एबै। और कखनो कोनो दिक्कत है तो हमरा जरूर कहब। ठीक छै। ठीक छै। ठीक छै। बाय। बाय। हे, कोन दुनिया में यहाँ हरा गेलिए? बुझिए तखन से आवाज दऽ रहल छलहुँ, कहलिए खाना ठंडा है, जल्दी सन खाना दियौ, आ से अहाँ नहि एलियै, तकर बाद हम जाके खाना दऽ एलियै हुनका। खाना दऽ देलियै? अकेले बेचारा खा रहल छथुन, अहाँ एतऽ आबि के ठड़ा छी। खाना खाइ रहल छथि? तऽ खाइ नहि छै। अहाँ दाइ, जे बात है से बाद में करब, चलै छी। चलियौ ने, देखियौ ने। कहै के चाही ने अहाँके। चलै छी कनिया, हमहूँ जे काम छल से कऽ देलियै, हमरो कनि घर के काम काज अच्छा देखी। ठीक छै अच्छा। बहिन, ठीक छै, जा देखियौ। ये हाँ भौजी। कथी बतियाइ छलियै तखन से ये? ये भौजी, औरत छियै ने, 2 मिनट केकरो आगू में खाड़ होइ छै तऽ ओकरा पेट में के बात उगलबा लै छी हम। पता है अहाँ के? की? ओ जे आदमी जे छलै हन, जे ओकर नैहर के छै, चोपड़ा पट्टी वाली के। नैहर के छै? हाँ, ओकरा कहा दुन कुमारि में बड़ा मदद करै छलै हन भौजी ये। अच्छा। हाँ, सचबे कहै छी। पता या ओकरा स्कूल लिए जाइ छलै, स्कूल से लपै छलै या, एतने न ओकर ट्यूशन फीस भरै छलै या, एकरा बड़ा मानदान करै छलै, कुमारि छलै तऽ ई। ओ एहि से तऽ कहै छै कि आइ के दुनिया में बिना मतलब के केकरो कोइ जे छै मदद नहि करै छै। एहि के मतलब लागैया कि जे ओ प्यार करै छै तऽ इहो मौगी एकरा से प्यार करैत हेतै। हाँ, तऽ बेगर प्यारे मोहब्बत के ओकरा लिए जाइ छलै, लिए अबै छलै या। आँय, एहि जमाना में के केकरा कहाँ ले जाइ छै, लिए अबै छै। ओ तऽ हमरा लागैया कि बियाह तऽ भेलै नहि, तऽ आब सोचलकै कि एकरा बियाह भऽ गेलै तऽ कोनो ने कोनो बहाना मारि कऽ जे छै एतऽ एलैया, आ ई मौगी के देखियौ दुनू साथे गेम खेल रहलै हन ये। भौजी, आ जहन जे चूनालाल बौआ के पता चलते कि हमर घरवाली एहि तरह के गेम खेल रहल ये, तहन की हेतै ये? तहन की होतै, जहिये जानते ना वहिये खत्म कऽ देतै। यहाँ लगलै अंतिमन। बहुत सुंदर। बढ़िया छै ना? और लिअ ना चावल तो। हम लोग आबै छियै। आब ले ले। आ कनि सब्जी लऽ लिअ ने, सब्जी कनि दियौ, दियौ सब्जी लऽ। लऽ जाइ छियै। कते सुंदर खाना बनबेलियै हम अहाँ। अरे धरफड़ में। बहुत सुंदर, वाकई बहुत सुंदर खाना है। अच्छा। ओहो सादा खाना हमर सबसँ फेवरेट खाना है। कहै छै सादा खाना उच्च विचार रहबाक चाही। तैयो अहाँ सबके जकाँ तऽ नहि हेतै हमरा सरकार। नहि नहि। जे जुड़ल से देलहुँ हन। नहि नहि नहि, बहुत सुंदर खाना है। कहलहुँ कि एने सुन ना, एने आउ। की बात छै? कहलियै जाबे भोजन करै छथुन, जे भौजी सब आयल छलखिन कनि मदद केलखिन हन, तऽ हुनको सब चाहै छियै कनि पापड़ सब दऽ अयतियै तऽ ठीक रहितै। तऽ जाउ ने दऽ आबियौ। आँय? जाउ ने अपने दऽ अबियौ। हँ, तऽ ताबे अहाँ बैस के खिलाउ, हम आबै छी उम्हर से। हँ, आबै छी। आ कुछ लऽ कऽ अबियौ। पता यऽ कते बात मनमे होइ छै जे अहाँसँ करी, लेकिन सोचै छी केना बजू नहि बजू। केहन समय छलै, फेर केहन समय एलै, और फेर कहियो मौका मिलतै कि नहि मिलतै अहाँसँ मिलऽके। अरे अभी मिलल छी ना, तऽ जे भी बात मन में है से किया नहीं कह दै छी? कतेक बदलि गेलियै ने अहाँ, समय सब किछु बदलि गेलै। कहाँ छियै भौजी? अरे बाप रे बाप। बौआ यौ। आइए दुनू ननैद भौजा एके ठाम बैसल छी। कहलहुँ कि अहाँ सब जे पापड़ चरौरी सब छै छानि देलियै, कहलियै कनि कनि दऽ आबै छियै। गे दाइ, गे दाइ, हाँ। कते हिनका जे छै भौजी आर के खायल। बैसू ने बौआ, बैसू ने। आ बैस की बैसू, आयल छथुन ओकरा लग नहि रहबै तऽ की कहतै से कतऽ चलि गेलखिन फेर तुरते। खाना जब तक कहलियै खाइ है तब तक कनि पहुँचा दै छी। यौ बौआ, हाँ। की कहू, बाते एगो एहन छै ने जे हमरा सबके जखन से सुनली हन जे खटकि रहलै हन मन में कि पता नहीं ई बात सच छै कि झूठ छै कि की छै। कोन एहन बात है ये भौजी? बता दियौ ने। कोन बात? की कोनो बात? अरे अहाँ घर के बात छै बौआ। हमरा घर के? हाँ हाँ। कोन एहन बात है हमरा घर के? अहाँ के घर में जे नया मेहमान आयल हन। हाँ। उ हीरो बाबू। अच्छा। उ जे अहाँ के कनिया कहैया कि हमर नैहर के छै। हाँ, हमरा कनिया के साथी भेलै, साथी। साथी नहीं, ओकर लोभर छै। लोभर? हाँ। वएह तऽ बात जे जे छै हमसब तखन से कह रहलियै हन कि सबटा बात अहाँके कनिया जे छै एकरा बतेलकै या दाइ के। अरे पूरा बात बतेलको तऽ पर बतिया नहि छली हँ जे उ जे छै कुमारि मे अहाँके जे कनिया छै से ओकरे से प्यार करै छलैया, एतऽ तक कि स्कूल के फीस, ट्यूशन के फीस सबटा जे छै पूर्ति वएह लड़का करै छलैया जे आयल यऽ अहाँ तर। हे भौजी, केहन बात बाजै छी? हमर कनिया एहि तरहके बात कहिए ने सकैया। हो चुनालाल भैया, भौजी तऽ हमरा सबटा बात कहलकै तैयो हम भौजी के कहब। आब बतैयौ आँय, हम किया अहाँके किछु कहब यौ? आँय बतैयौ। ठीक छै भौजी। लेकिन एकटा बात छै बौआ कि ई बिन बात नहि मतलब ठीक छै। बिन मतलब के कोई केकरो जे छै आइ तक किछु दऽ नहि पेलकै, आइ तक एते मदद जे कऽ रहल यऽ से बात तऽ किछु हमरा बुझाइया अलगे भऽ रहल यऽ। हँ न तऽ एते धनिक मनिक आदमी चारि चक्का में तऽ सटे नहि दै छै, हाँ। आ ओहिमे बैठा के लेलकै। देखियौ भौजी, जे भी बात रहतै जब तक हम अपना आँखि से देखबै नहि तब तक केना हम विश्वास कऽ सकै? आइ ह तोरा देखा के कुछो करता? आइ अभी कतऽ छ भौजी? छी? घरे पर है। आ उ आदमी आयल से? ओ खाना खाइ छथुन ओते बैस के। आ हमर ता तू कनिया। एता चलि एलहु। अब एहि बीच में की करत अहाँके कनिया और की नहि करते ओ? करत। किया देखलकै हन? हाँ। की ई तऽ बात आ सोचे दिन वाला छै। जमाना खराब छै अखन। ठीक छै भौजी, सही बात। अहाँ सब जे कहै छी ने तऽ हमहूँ देखै छियै। अरे देखै आखिर छै कोन कथी। बात सच है आ कोन झूठ छै अखन ते पता चलि जाओ जेतै। जाओ, अपना आँखे से देखबै जाओ। अच्छा, बहुत देर भऽ गेलै, आब चलै छी। ठीक छै, जाओ। ओना तऽ जाय के मन नहि करैया, लेकिन हम घर देख लेली ने हमर, आवल करब जहिना अहाँके समय मिलत, आवल करब हमरा से मिलत। आइ फेर कहिया मौका मिलतै आबऽ के नहि लगतै, लेकिन एहि रोडसँ जखन भी हम क्रॉस करब तऽ एक बेर जरूर अहाँसँ मिलब। ठीक छै। बढ़िआँसँ रहब। हाँ, हम तऽ ठीके से रहबै, अहाँ अपन ख्याल रखब। लेकिन एगो बात, कहिया तक अकेले न जिंदगी बितेबै? उमर काफी भऽ गेल, शादी बियाह किया नहि अहूँ करि लै छी? जहिया तक ऊपर वाला के रहतै मेहरबानी तखन तक एनाहिते रहबै। कोई बढ़िया मिलतै, शादी कऽ लेबै। जल्दी शादी बियाह कर लो। ओनाहितो भी इंसान जेकरा चाहै छै ओ मिलै नहि छै, और जे मिलै छै ओकरा चाहै नहि छै। अरे हाँ, एक बात, हम एकटा बात पूछबा के अहाँ से। वो दिन जब पूछने रही तऽ अधूरे अधूरे से बात करने रही, पता है अहाँके याद ही होत? कोन दिन? जब हमर शादी लागल छलै, अहाँके पास शादी के कार्ड अरे लऽ के छोड़ू आयल ने, ओ शादी लगल छलै, बहुत समय ना। पहिले के बात छै। छलै। वो दिन कुछ कुछ बात अहाँ बतेली, लेकिन अधूरे अधूरे हम अहाँके कहल जाइ कुछ छै बात नहीं बीतल समझ बात कखनो नहि पूछबाक चाही। जे समय बीत गेलै ओहि बात के दोहरा कऽ कोन फायदा? शादी अहाँके लागै छल, लागल छलै, हम अहाँ आयल छलियै, ओहि समय दोसर बात रहै, और हम नहि चाहै छी ओ जख्म के और खोली। न, लेकिन हमरा जाना के ये, हमरा जाना के ये। अहाँके कसम ये हमर, अगर हमरा कनिको सच्चा दोस्त अपन मान्य होबे ना तऽ सारा बात सही सही बतेबे। हमरा एखनो दिन याद यऽ, हम कते खुशी खुशी अहाँके इंतजार करै छलहुँ एहि गाछीमे कि आइ अहाँ सब सारा दिल के अपन बात कहब। बहुत सारा बात रखने छलहुँ अपना मनमे, बहुत सारा सपना देखने रहूँ अहाँके प्रति, लेकिन ओहि कहऽसँ पहिले अहाँ सपनाके चकनाचूर कऽ देलियै। अहाँके कहऽ के मतलब? जेनाहिते शीशा टूटलाके बाद जुड़ै नहि छै, तेनाहिते एक बार इंसानके सपना जब चकनाचूर होइ छै तऽ ओकर हिम्मत, हौसला सब चीज हारि जाइ छै, और इंसानके मनमे जियऽके फेर कोनो दोसर रास्ता नहि बचै छै। लेकिन आखिर किया? अखनो ओ समय हमरा याद। राज, राज, देखो अहाँ के हम कहाँ कहाँ न खोजले और अहाँ अतऽ छियै। बताइए, अहाँ के खोजब अहाँ के घरो गेल छली पर ओतऽ अहाँ नहीं मिलली। खोजते खोजते बाद में पता चलल कि अहाँ अतऽ छी, तऽ अतऽ भागल भागल आबि गेली। अहाँ के पता यऽ, शादी फिक्स भऽ गेलै। देखियौ ने, ई शादी के कार्ड। शादी के कार्ड? केकर शादी? अरे हमर शादी, और केकर शादी? ओनाहितो भी पढ़ाई तऽ खत्म भऽ गेलै। मम्मी पापा लड़का देखलखिन, कहलखिन लड़का ठीक छै, शादी खातिर कहलखिन तऽ हम मना नहि करि सकलियै। फोफी, अहाँ शादी कऽ रहल छी? हाँ ठीक, वैसे भी अहने कल तऽ शादी करिए के छलै और मम्मी पापा कहलकै तऽ आब तऽ बात तऽ माने पड़तै। और एना किया पूछि रहल छी? लगै छै जेनाकि अहाँ कहियो शादिए नहि करबै। अहूँके शादीके उम्र भऽ गेल यऽ, अहूँ जाके शादी बियाह कऽ लिअ। और वैसे भी कतौ भी केकरो साथे घूमे फिरे छलियै ने, केकरो साथे कहीं जाइ छलियै तऽ गाँव घरके लोक सब हमेशा गलत नजरिया से देखै छलै। कहै छै लड़का के साथ जाइ है कतौ तऽ एकरा साथे फंसले होते, एहन होते, ओहन होते, फलाना चिल्लाना, 10 तरह के 10 कोई बात करै छलै। तो सोचलिए मम्मी पापा के किया होते ताना बाना सुनबिए। जब शादी के बात करे लेलकै, फैसला जब मम्मी पापा करे लेलकै तो हम हाँ कर देलिए। फोफी कहलहुँ कम से कम एक बेर तऽ पूछबाक चाही अहाँके। अरे पूछो कि हम सोचली डायरेक्ट शादी के कार्ड देखेबे। देखियौ फोफी, बहुत एहन बात छै जे हम अहाँके आइ तक कहि नहि पेलहुँ। बहुत एहन बात? लेकिन खैर आब कहलो से भी कोन फायदा। राज, अरे हमरा से किछु छुपा रहल छी कि? अहाँके आँखिमे आंसू? ई आंसू कथी के? पगली, ई खुशी के आंसू छै। अहाँ शादी बियाह कऽ रहल छियै, हम एते ज्यादा नहि खुशी भऽ गेलहुँ कि समझ नहि अबैया कि हम हमरा की समझ नहि अबैया कि हम अहाँके की कहू। ए, सच में खुशी के आंसू छै ना? कुछ छुपा तऽ नहि रहल छै ना हमरा से? अहाँके शादी में सारा तैयारी हम करबै। अरे ओ भाग वाला लड़का हेतै जेकरा साथ अहाँके शादी भऽ रहल यऽ। किस्मत वाला लोक होइ छै जेकरा प्यार नसीब होइ छै। अरे प्यार, प्यार के तऽ पहिले अक्षर अधूरा छै, सबके नसीब में ई प्यार नहि होइ छै। अरे चाहे तऽ हर इंसान सबके सब छै, लेकिन मिले केकरो नहि छै। अहाँके बात हम नहि बुझली। प्यार? केकर प्यार? कोन प्यार? हाँ, हाँ हम बुझलियै कि कोई लड़की छै जेकरा से प्रेम करै छी अहाँ? हाँ, एगो लड़की छलै हन। अच्छा। जेकरा से काफी हम दिलो जान से मोहब्बत करै छलहुँ, लेकिन भाग्य हमर एहन। खैर छोड़ू। लेकिन ये कोन बात? अरे हम मत भर यहाँ के दोस्त छलहुँ, कम से कम हमरा तऽ बतैती कि कौन सी लड़की छै, केकरा से अहाँ प्रेम करै छी, हमहूँ तऽ देखतियै ना। लेकिन ओ कहानी ओतै खत्म भऽ गेलै। खत्म भऽ गेलै? प्यार के कहानी ज्यादा दिन तक नहीं चलै छै। और ओनाहितो भी अहाँ से हम कोन बात छुपेलहुँ आइ तक? किछु नहि छुपेलहुँ। तो फिर एते बड़ी बात के ना? खैर ओ सब कहानी छोड़ू। ई कार्ड हमरा लेल छै। हाँ। हम अहाँके शादी में जरूर आयब। इंतजार रहत अहाँके। जब तक अहाँ अयबै हम शादी नहीं करबै। शादी में जरूर आयब। देखो जरूरी नहीं छै कि हर कहल वादा पूरा हेबे टा करै छै। कखनो कखनो वादा टूटि जाइ छै, ताहि दुआरे हमर इंतजार नहि करब। मंजिल की मुझको खबर ही नहीं है। कहे के चाही ना, जब एक तरह के बात चली तो हमरा से क्या छुपा कर रख लो, क्या छुपा कर? जब इतनी प्रेम करे चली तो पहले न कह दी थी। सबसे बड़ी बात हमरा से छुपा कर रख लिया, आखिर किया? देखो खाना खींचक आब नहि छै। हर आदमी के जिंदगी में एगो मोड़ अबै छै। अपनो सबके जिंदगी में एगो मोड़ आयल छलै हन। जेकरा नसीब में जे रहै छै वएह मिलै छै, चाहला से किछु नहि होइ छै। एक बाप अपना बेटी खातिर कतेको जगह अपना बेटी के रिश्ता खोजै छै, लेकिन ओ बेटी के नसीब में जतऽ रहै छै ओतै ओकर बियाह होइ छै। इंसान तऽ बहुत सा प्रेम करै छै, बहुत साथ जिंदगी जियऽ के सपना देखै छै, लेकिन ओकरा नसीब में जे रहै छै ओकरे साथ ओकरा बियाह होइ छै। कहलब नहि अहाँ, और खुशी खुशी अपन परिवार बसाउ। चलै छी अपन ख्याल राखब अहाँ ठीक छै कहियो अहूँ अपन- शिकायत नहि हेबाक चाही नहि अथी कहियो देखू इएह आब अहाँके घर अइ इएह संसार अइ इएह सब कुछ अइ बढ़िआँसँ घरवलाके सेवा करब ससुरके बढ़िआँसँ सेवा करबै जे हमरा अहाँके बीचमे छलै सब बिसरि जायब अच्छा चलै छी फेर कपार फट गेलै ये भाई एकर पूरा खूने खून भऽ गेलै आ किया मारलियै इनका अरे हाँ इंसान छी कि हैवान छी किया मारलियै आखिर किया हाँ हाँ हम जानवर छी हम जानवर छी जेकरा हमेशा हमेशा के लेल अतै खेल खत्म कर देलियै अहाँ की बुझलियै बियाह केलहुँ हमरा साथे आ प्यार के कुल छड़ा और केकरो साथे उड़ा आँय ई किनो नहि होय देबै हम किनो नहि होय देबै अरे यहाँ हमरा कहलो ये हमरा नहिरा के या आइए तो यासिक के बचा के घर में दूसरे मिला कर राम चलो आँय, हमरा सब देख ली नहीं अरे अरे गंगा जकाँ पवित्र छै ई गंगा जकाँ पवित्र छल और दोस्त अखनो ई पवित्र छै दोस्त हमर बात मान एकरा ऊपर कोनो लालछन नहि लगाही कोनो लालछन नहि लगाओ दोस्त एकर एहिमे कोनो कसूर नहि छै अरे ई बेचारी तऽ जानबो नहि करै छलै ई तऽ जानबो नहि करै छलै हन कि हम एकरासँ प्रेम करै छी लेकिन दोस्त की करबै ई प्यार केकरो कहि कऽ नहि होइ छै अरे ई प्रेम तऽ केकरो साथ केकरो भऽ जाइ छै इंसान जब जानवर के साथ रहै छै तऽ जानवर साथ एते लगाव भऽ जाइ छै तऽ फेर एक इंसान जब एक इंसान के साथ में जिंदगी भरि रहतै तऽ ओकरा लगाव केना नहि हेतै ई हमरा गाँव के छलै हन पढ़ै छलै हन एकरा मजबूरी छलै घर परिवार में बेबसी छलै लाचारी छलै हन हमरा जतऽ भी भेल हम एकरा मदद केलिए हम प्यार तऽ बहुत करै छलहुँ एकरासँ लेकिन एकरे कहल जाइ छै नसीब अपन अपन आइ हमर नसीब में देखियौ किछु नहि और अहाँके नसीब में देवी सन के पत्नी मिलल और अहाँ एकरा ऊपर लालछन लगा रहल छियै ई पवित्र छै दोस्त ई पवित्र छै एकरा ऊपर कोनो लालछन नहि लगाउ कोनो लालछन नहि अरे कोई भी कदम उठावे से पहले एक बार हमरा से पूछ तो लेती कि की सही छै की गलत देखता सन के इंसान पे यहाँ हाथ उठैले अरे देवता बना के पूजे छी हम उनका देवता समझ कर किया कि जे भी हमरा आदत तक लेलकै ना वो इंसान हमर माँ बाप नहीं यहाँ छथिन यहाँ हर चीज में हमरा साथ मदद केलखिन जब भी कमजोर बनल यऽ ये हिम्मत बन के हमरा सामने खड़ा भेलखिन लेकिन अभी वह देवता सा इंसान पे यहाँ हाथ उठेलो ठीक नहीं केलो हिनकर कोनो कसूर नहीं छै एहि एहि कलयुग में ईमानदार आदमी हमेशा जूता खाइ छै हमर ईमानदारी के ई सबूत है माफ करब चलै छी एहि के बाद हमरा से बहुत बड़का गलती भऽ एहि के बाद हम एकरा से ई नहि मिलब अरे बिसरि जायब की कहियो हमरा सबके ओ दिन छलै कहियो एहन समय छलै हम किछु छलियै आओर इहो किछु हमरा मानै छलै दोबारा नहि चलै छी हम देखू हमरा माफ कर दिया हमर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छल ताहिके कारण अहाँके ऊपर हम हाथ उठेलहुँ हम बहुत बड़का गुनहगार छी बहुत बड़का गुनहगार हम नहि सोचलहुँ कि देवता सब इंसान के हम ऊपर केना हाथ उठैए हमर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छल से माफ कर दिया नहीं दोस्त नहीं अहाँ जगह अगर दोसर भी कोनो आदमी रहिते गांव समाज के आदमी ओना ओकरा कान में किछु बात भरिते तऽ ओहो आदमी उएह करिते जे अहाँ केलहुँ हन। सही बात कहलिए एहिमे अहाँके कोनो दोष नहि यऽ एहिमे ई समाजके दोष छै एहन एहन औरतके दोष छै जे किछु देख कऽ बातके बतंगर बना दै छै आओर घर परिवार सब उजरवा दै छै। हमरा सबके माफ कर दिअ, हमसब देखलिए ने किछु आ सोचलिए किछु आ किछु कहि देलिए एके चलते। अरे चुप रहू, अहाँ सबके तऽ शर्म आबे के चाही और अहाँ के तऽ विश्वास पे कोनो बात कहलियो और वएह विश्वास के अहाँ फायदा उठैली। निकल जाओ हमरा अंगना से। भौजी अहाँ कहलिए ने तऽ हम कहलिए अहाँके लोबर या सचमे अहाँ दुनू प्यार करै छी आ चुनालाल भैया के धोखा दे रहल छी। इएह बात हम जाके भाभी के देखियौ, एक मर्द और एक औरत के एक लभरे नहीं होइ छै, रिश्ता अनेको तरह के होइ छै। एक लड़का और एक लड़की पति पत्नी भी भऽ सकैया, दोस्त भी भऽ सकैया, भाई बहन भी भऽ सकैया, लेकिन अपना समाज में जखन भी एक लड़का लड़की के, एक मर्द औरत के जब लोग देखै छै तऽ ओकरा गलत नजरिया से ही देखै छै और ई अपना समाज के सबसे बड़ा गलत सोच छै, खराब सोच छै। नहि जानि ई सोच कहिया ओकरा माथा से मिटतै और जब तक ई सोच रहतै तब तक नहि जानि बेकसूर कते एनाहिते मरैत रहतै। जेनाहिते आइ हमरा दुनूके देख कऽ हिनका मनमे गलत चीज एलै हँ, तेनाहिते आओर भी आदमीके अबैत रहतै। ताहि दुआरे दर्शक बंधु, एहि वीडियोसँ अहाँ सब एगो सीख अहाँ सबके मिलबाक चाही कि अहूँ सब अपना गाँव समाजमे कोनो भी देखै छियै मर्द पुरुषके, लड़का लड़कीके, तऽ अहूँ सब ओकरा गलत नजरियासँ देखै छियै, गलत सोच बना दै छियै। सबसँ पहिले नेगेटिव ही अहाँ सबके दिमागमे आबि जाइए कि एकरा सबके गलत कोनो बात हेतै, ताहि दुआरे ई दुनू साथे घूमै छै, दुनू साथ रहै छै। लेकिन अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील करै छी कि जरूरी नहि छै कि एक मर्द पुरुष जाइ छै तऽ ओ गलते भऽ सकैए। रिश्ता दुनिआँमे अनेको प्रकारके छै, ताहि दुआरे कोनो बातके समझू बुझू, ताहिके बाद उचित फैसला लिअ। ई नहि कि दोसरके बातमे सुनि कऽ आबि कऽ केकरो जान लऽ लियौ, जेना आइ चोनालाल लऽ रहल छलै हँ। ई तऽ भगवानके शुक्र छै, अहाँ सबके आशीर्वाद छै जे हम बचि गेलहुँ, नहि तऽ एनामे तऽ जानो जा सकै छलै हँ। ताहि दुआरे जे गलती चुनालाल केलक, ई गलती अहाँ सब कखनो नहि करब।